ई एगो चीज खास देखलियै हम राजगीर में जे तितली के संख्या जे छै ने ओ अहाँके बहुत ज्यादा छै और बड़ा नीक लागै छै। जे बांस के हमरा सबके गाँव में कोनो इज्जत नहि रहै छै, एतऽ देखियौ कते बढ़िया से प्लांटेड कयल गेल छै एकरा। ई बस जे छै से पूरा शीशा सब पैक छै चारू कात। वीडियो कनी लंबा भऽ सकैया लेकिन मजा पूरा आबै वला अइ। तकरीबन 250 किलोमीटर के जे छै से बाइक राइड कऽ कऽ अहाँ सब अगर केओ मधुबनी जिलासँ आबऽ चाहै छी तऽ बाइकसँ आबि सकै छी। लेकिन जूम कऽ कऽ हम देखाबऽ के कोशिश कऽ रहल छी, सामने में देख रहल छी हिरन। तो ये चीज तो वेबसाइट पर शो करना चाहिए, ये तो शो नहीं कर रहा है ना। तो सर वहाँ पे तो क्लियर इन्फॉर्मेशन देना चाहिए ना। रियल फीलिंग है जहाँ जंगल में छिए। हमर सबके नंबर आबि गेल, सीरियल नंबर 5 छलैया और गाड़ी लागल छै और चारू साइड पहाड़ के बीच में ई राजगीर एकटा बहुत ही खूबसूरत स्थान छै। श्रावण मास में राजगीर के महत्व किछु विशेष भऽ जाइ छै। ओकर कारण इहो छै जे ई बिहार के उत्तराखंड अहाँके कहि सकै छियै। नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। अखन हम छी राजगीर में और राजगीर में जू सफारी के जे छै से नाम एकटा अलग ही पर्यटन के लेल छै और एहिठाम आबि कऽ अहाँ घुमि सकै छी। पटना बिहार शरीफसँ तकरीबन 80-90 किलोमीटर के दूरी पर ई राजगीर छै और राजगीर मिथिला के उत्तराखंड कहल जाइ छै। ई अहाँ जे देख रहल छी पाछा हम देखा दी अहाँके forest department, Rajgir wild life, wild safari और ई सबटा चीज अहाँ जे छै से एतऽ देख रहल छी। ई भऽ गेलै एंट्री गेट। एहिठाम अहाँ अपन गाड़ी के पार्किंग कऽ सकै छी और देख सकै छियै फोर व्हीलर के एहि साइड में छै और टू व्हीलर के एहि साइड में छै। हमसब टू व्हीलर से एलहुँ हेँ। तकरीबन 250 किलोमीटर के जे छै से बाइक राइड कऽ कऽ अहाँ सब अगर केओ मधुबनी जिलासँ आबऽ चाहै छी तऽ बाइकसँ आबि सकै छी। लेकिन अहाँके हम बता दी तकरीबन 8 घंटा के आसपास अहाँ टाइम लऽ कऽ चलब, ओते समय लागि जायत। चारू कात पहाड़ छै, तैं अहाँके हम कहलहुँ हेँ जे ई बिहार के उत्तराखंड अहाँके कहि सकै छियै। एहिठाम अहाँ जहन टिकट लेबै तऽ एतऽसँ अहाँके जे छै से 20 रुपैआके टिकट अहाँके भेटत। देखियौ पार्क केलाके बाद अहाँके जायके एहि साइडमे ओतऽ जाकऽ टिकट लेबऽ पड़त। जे केओ गोटा ग्लास ब्रिज घूमऽ चाहै छी ओ ग्लास ब्रिज सेहो आबि सकै छी। लेकिन ग्लास ब्रिजके एकटा समस्या ई छै जे ओ अहाँके ग्लास ब्रिजके टिकट पहिनेसँ बुक करऽ पड़त। हमसब पहिनेसँ बुक नहि कऽ पेलियै चूँकि वेबसाइट एतेक डाउन चलै छै। सरकारसँ सेहो हमर सबके ई अपील अइ जे अहाँ सब वेबसाइट पर कमसँ कम बढ़िआँ होस्टिंग प्लान करियौ बढ़िआँ जेना, ताकि जे पर्यटन जे पर्यटक आबै छथि हुनका सबके दिक्कत नहि होइ। आओर देख सकै छी अहाँ गेट सब छै और एंट्री सामने से भेटै छै। तऽ चलू आब हम अहाँके एंट्री तक लऽ कऽ चलै छी। एतऽसँ अहाँके टिकट लेबऽ पड़ै छै, जू सफारीके टिकट एतऽसँ अहाँके भेटत। आओर बाँकी चलू हमहूँ सब टिकट लै छी आओर ओहिके बाद जू सफारी करै छी। ओहिके बाद बतायब जे बिहारमे जे राजगीरमे अछि, जकरा हम कहलहुँ हेँ अहाँके जे बिहारके उत्तराखण्ड छै आओर एहिठाम अहाँके जे छै से चारू कात पहाड़ भेटत, हरियाली भेटत आओर बिहारके एक तरहसँ देवभूमि छै। आओर बिहारेके नहि, एतऽ चूँकि बौद्ध भिक्षुके सबसँ मुख्य स्थान रहलैए ताहि दुआरे सम्पूर्ण विश्वके ई मुख्य स्थान छै। तऽ चलू हमसब पहिले टिकट लै छी और ओहिके बाद आगा देखाबै छी। जू सफारी का कितना रेट है? 250। 250। और नेचर सफारी का? 150 एंट्री कटता है, बाकी सब अंदर कटता है। अरे सर तो 150 रुपया आप काटेंगे ना। 150 रुपया आप हमारे नेचर सफारी दिए ना। जू सफारी दिए, नेचर का फुल हो गया है। तो सर नेचर ऑल एक्टिविटीज किस में है? नेचर में वो खत्म हो गया उसका। ठीक है। 1000 लिमिट रहता है। तो नेचर जू सफारी का जो 250 का है। हाँ तो नेचर सफारी का कितना का? वो भी 250 का ही है ना। खत्म हो गया नहीं। तो जू सफारी का तो 150 है ना। 250 देखिए टिकट पर। अच्छा 1000 जे छै से पर्यटक के ही अलाउड रहै छै और 1000 एकर सबके लिमिट पूरा भऽ गेल छै। अहाँ कखनो अगर नेचर सफारी के घूमऽ आबऽ चाहै छी, मतलब कि ग्लास ब्रिज वगैरह वगैरह, तऽ अहाँ ओहि समयमे ई बातके ध्यान राखब जे अहाँ जे छै से पहिने ऑनलाइन टिकट काटि लिअ। चलू आब हमसब चलै छी, अन्दर जायब। सामनेमे एंट्रांस प्लाजा छै और हमसब सबगोटा एलहुँ हेँ। बंसी जी सेहो छथि, नीरज जी सेहो छथि। नीरज जी केहन लागि रहल अइ? बहुत बढ़िआँ लागि रहल अछि। पहिल बेर एलहुँ हेँ एतऽ आओर आशा करै छी कि एहि बेर जे अगिला बेर जायब तऽ पूरा फैमिलीके लऽ के आयब, कियाकि एहिसँ पहिले कहियो आयल नहि छलहुँ हेँ। बिल्कुल पहिल बेर एलहुँ हेँ। हालाँकि जे की कहै छै ग्लास पर जाइके छलै ग्लास ब्रिज पर, लेकिन ओकर तऽ टिकट फुल छै, तऽ आब नहि जा सकै छी। लेकिन जे एखन कोन छलै कहने ओ वाला जे हाँ, जू सफारी, जू सफारी, ओहि पर जा रहल छी घूमऽ लेल, तऽ काफी बढ़िआँ लगतै। चलू देखै छी सब गोटा मिलकऽ। बिल्कुल, सावन के मास छै और सावन के मास में कांवरिया सब सेहो घूमय लए आयल छथि। और श्रावण मास में राजगीर के महत्व किछु विशेष भऽ जाइ छै। ओकर कारण इहो छै चूँकि ई महादेवक नगरी छै और एहिठामसँ आब एंट्री छै। एहिठाम एकटा बस लेबऽ पड़तै, यानी कि बस इएह सब प्रोवाइड करै छै और इएह बससँ जे छै से अहाँके घुमाबऽ लए लऽ कऽ जाइ छै। चारू साइड पहाड़ के बीच में ई राजगीर एकटा बहुत ही खूबसूरत स्थान छै और एहिठाम जरूर आउ अगर अहाँ सबके सम्भव भऽ सकैया। तऽ हमसब तऽ बाइक से एलहुँ हेँ। बाइक से तकरीबन 250 किलोमीटर छै, हालांकि बाइक से एकटा अलग ही फील छै। आब अहाँ देख सकै छियै, हमसब एहि जगह पर एलहुँ हेँ। रिसेप्शन काउंटर छै और बहुत सुंदर नजारा छै। अच्छा, अंदर में क्या क्या देखने को मिलता है सर? अंदर में क्या चीज घूमना है आपको जान? सर, उसमें एक जू सफारी और नेचर सफारी दो अलग अलग ऑप्शन था। जी जी, तो नेचर सफारी में आपको जो एक्टिविटी है, एडवेंचर, ऐसे ग्लास सस्पेंशन ब्रिज, और जू सफारी में आपको एनिमल्स सब दिखाया जाएगा जो सब है। अच्छा, तो उसका सर 250 रुपये का टिकट है शायद नेचर सफारी का, लेकिन जू सफारी का 150 है शायद। 250 है। जू सफारी का 250 और नेचर सफारी का 150 एंट्री है, 150 ग्लास ब्रिज का। अच्छा अच्छा। इसमें सस्पेंशन ब्रिज भी आ जाता है। सर, टिकट ऑनलाइन बुक तो होता नहीं रहता है, बड़ा इश्यू होता है। तो वो पोर्टल का दिक्कत है, सर्वर का दिक्कत है। हम सब अंदर आबि चुकल छी और एंट्री कऽ गेल छी। अब हम सब अंदर जेबै। बहुत सारा आदमी अंदर से एलखिन हैं। सर, एक मिनट, एक्सपीरियंस शेयर कीजिए, आप तो घूम के आए हैं। ठीक है। अच्छा लगा? हाँ। मतलब 250 रुपया लेता, लगता है कि हाँ कुछ है? नहीं, बढ़ते है ना? हाँ, मेन दिक्कत है कि टिकट ही बहुत प्रॉब्लम से मिल पा रहा है। बिल्कुल। ग्लास ब्रिज आप लोग गए थे? नहीं नहीं। नहीं जा पाए ना? टिकट ही नहीं मिल पाया है। पोर्टल ही काम नहीं करता रहता। अब हम सब अंदर जा रहल छी और अंदर के शायद ई देने छै कि कहि देने छै, पता नहीं। पूछ हम सब एंट्री कऽ चुकल छी और देखियौ कते बढ़िया शेड लागल छै और इएह शेड के नीचा से जा रहल छी, लेफ्ट राइट कऽ रहल छै। किछु आदमी के एक्सपीरियंस बढ़िया लगल है देख कऽ जे एलियै से सब कहलकै ये। किछु आदमी कहलकै अरे नहि, बकवास छै, 250 रुपया वर्थी नहि छै। अब I don't know कि हाँ वर्थी छै कि नहि। सफारी एंट्रेंस प्लाजा छै, तऽ सफारी प्लाजा और एतऽ लिखल छै एंट्रेंस, यानी कि जू सफारी पिकअप पॉइंट। एतहिसँ पिकअप कयल जाइ छै और बससँ लऽ जायल जाइ छै। आब हमरा सबके पिकअप कयल जायत और लऽ जायल जायत, पता नहि कतऽ लऽ जायल जायत और केना लऽ जायल जायत, जे हेतै से देखायब। कते सुन्दर लागि रहल छै देखियौ। एतऽ केओ छै कि नहि, पहिले तऽ ओ देखऽ पड़तै। तो ऑथोराइज पर्सन सामने छै शायद, I think. बस लागल छै और आब हमसब जेबै। सीरियल नंबर 5 भेट गेलै हमरा और हमरा सबके सीरियल नंबर 5 पर जहन बजायल जेतै तहन हमसब जेबै और सामने बस लागल छै, इएह बससँ लऽ जायल जेतै और बहुत क्लोजसँ कहल जाइ छै जानवर सबके देखायल जेतै, जते भी एनिमल छै तकरा। ई छै ओरिएंटेशन रूम। आब ओरिएंटेशन रूम हमर सबके नंबर आबि गेल, सीरियल नंबर 5 छलैया और गाड़ी लागल छै और ड्राइवर साहब छै और देख सकै छियै गाड़ी में सब बैसल छै। अब हमहूँ सब चढ़ि रहल छी, अपन सीट रक्षित करब और ओहिके बाद अहाँ सबके हमसब देखायब जे जू सफारी में की सब देखे के भेटत। बस स्टार्ट भऽ गेल और बस निकलि रहल है और एतऽसँ आब हमसब देखऽ जा रहल छी जू सफारी के पूरा मजा लेबऽ जा रहल छी। 1.5 घंटा के ई पूरा कार्यक्रम चलते। अब अहाँ देख सकै छियै, हम स्टैंड विथ मिथिला के माध्यमसँ अहाँ समस्त मिथिलावासी एवं देशवासी जिनका मैथिली समझमे आबि रहल छनि हुनका सब तक हम ई मैथिलीमे वीडियो जू सफारी के बना कऽ देखाबऽ जा रहल छी। एकटा बस छै 26 सीटर के आसपासमे और ओहिमे हमसब जे छै से जा रहल छी और देख लियौ, बस ई एगो गेट छै और एहि गेट के बाद हमसब जंगलमे एंट्री कऽ जेबै। दोसर बात ई जे चारू कात पहाड़ छै, तऽ जंगलके मजा लिअ। आब देखियौ, बड़ी अद्भुत अहाँके नजारा देखऽके भेटत। रियल फीलिंग आयत जे अहाँ जंगलमे छियै और जखन अहाँ जंगलमे छियै तऽ ओकर अलगे फील होइ छै। तऽ देख सकै छियै अहाँ, हमसब देखाबऽ जा रहल छी अहाँके जू सफारी राजगीर के ई नजारा। तितली देखियौ, तितली देखियौ, गजब के, गजब के नजारा, मजा आबि गेलै, मजा आबि गेलै। आ देखियौ कतेक कतेक बैसल छै तितली। आ ई एगो चीज खास देखलियै हम राजगीर मे जे तितली के संख्या जे छै ने ओ अहाँके बहुत ज्यादा छै आओर बड़ा नीक लागै छै। प्राकृतिक जे भी चीज छै ओ नीक लागै छै। देखै छियै हिरण सबके स्टैच्यू बनायल छै आओर जे बाँस के हमरा सबके गाँव मे कोनो इज्जत नहि रहै छै, एतऽ देखियौ कते बढ़िआँ से प्लांटेड कयल गेल छै एकरा। आओर गेट चलिए हम लोग की सफारी यहीं से स्टार्ट होती है। देखियौ जो भी सफारी को 5 सेक्शन में डिवाइड किया गया, 5 वर्गों में बांटा गया है। जो कि हम लोग फर्स्ट एंट्री कर रहे हैं हार्बीपोर, जहाँ दिखेंगे आपको डियर फैमिली इधर। सेकंड में चलेंगे बियर वाले में, भालू वाले में, जहाँ दिखेंगे आपको स्लॉथ बेयर। और थर्ड में चलेंगे सर आपका लिपोर्ड तेंदुआ। और फोर्थ में चलेंगे आपका टाइगर, फिफ्थ में चलेंगे आपका लायन। क्योंकि यहाँ पे सबको अलग अलग सेक्शन में रखा गया है। अभी हम लोग एंट्री कर रहे हैं हार्बीपोर में, जहाँ देखेंगे आपको केवल डियर फैमिली हिरन, जो कि अपने अपने पिंडों तरफ देखते हुए चलेगा सर। अभी जो भी एनिमल दिखेगा छांव में दिखेगा, ठंडी जगह पे दिखेगी। और जहाँ पे एनिमल दिखेगा बस रुकेगी, आराम से आप लोग फोटो ले सकते हैं बस से बैठे बैठे। अब देखियो, चलिए स्टार्ट हो 2 चुका है मिनट सर, के अपने अपने पिंडों तरफ देखते हुए चलिएगा। देखियो ये हिरन पहिल और जहाँ एते से जीवन शुरू छै। 10 से 15 के मात्रा में तो वहाँ गाड़ी रुकेगी, आराम से फोटो लीजिएगा। हाँ, जहाँ पर झुंड रहेगी वहाँ पर गाड़ी रुकेगी और आराम से फोटो लीजिएगा। तऽ आब ई एतऽसँ सफर शुरू भऽ रहल छै और ई बस जे छै से पूरा शीशा सब पैक छै, चारू कात एसी चलि रहल छै और जतेक भी पर्यटक छथि ओ एहिमे बैसल छथि। वीडियो कनि लंबा भऽ सकैया लेकिन मजा पूरा आबऽ यहाँ वला। देखिएगा स्पॉटेड डियर चीतल दिख रहा है। देखियौ सामने में देख रहल छी अहाँ, हिरन देखऽ के भेट रहल है। और देखियौ जूम कऽ के हम देखाबऽ के कोशिश कऽ रहल छी, सामने में देख रहल छी हिरन, तैं तऽ रोकि देल गेल ताकि अहाँ देख सकी। और देखियौ हिरन, हिरन, हिरन अहाँ देख सकै छियै। देखियौ एकटा सीन गजब के देखा रहल छी। देखियौ हिरन, अय्या। रोकिए, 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 thank you. रुकने के लिए कहा गया। थोड़ी सी पीछे, कनि पाछा कऽ लिअ, हल्की सी पीछे, हल्की सी पीछे। ए देखियौ, ए देखियौ गजब, सामने से अहाँ देख रहल छी। हम जूम कऽ के देखाबऽ के कोशिश कऽ रहल छी और कतेक शानदार तरीका से बैसल वन्य जीव जे होइ छै ने ओ वन्य जीव ही होइ छै। और एहिके एकर ई प्रकृति के बनावट जे छै कतेक सुन्दर से देखियौ, ओकरा सींग जे छै कते रास सींग छै और कते अलग अलग कलर से के मतलब अजीब और एतेक मनमोहक लागि रहल छै जकरा शब्द में बयान नहि कयल जा सकैया और बड़ा सुन्दर लागि रहल छै। और गाड़ी में से देख रहल छी हमसब।